हँ, आइ हम मिथिला तक न्यूजके स्टूडियोमे छी बैसल आओर सरोजके बहुत धन्यवाद दै छी जे हमरा एतऽ बजा कऽ ई स्टूडियो देखेलथि आओर आभार प्रकट करै छी जेकि सम्मानित केलथि सम्मानके योग्य छी कि नहि, बट हमरा कतहु भी कोनो महिला आगाँ बढ़ै छै तऽ हमरा अपनाके बहुत खुशी होइए, अपनाके रोकि नहि पाबै छी अगर हम ओतऽ उपलब्ध रहै छी। तैँ सरोज बहिनके बहुत धन्यवाद दै छियनि जेकि अहाँ एहि तरहक एकटा महिलाके लेल एगो मतलब प्रेरणा छी, एगो मनोबल बढ़ाबऽवला काज कऽ रहल छियै आ अहाँसँ बहुत लोकके सीख भेटतै आ हमसभ अहाँके सङ्गमे छी, हमेशा साथ देब। बहुत बहुत अहाँके शुभकामना, बधाइ। आओर मेयर साहब एतऽ एलखिन हेँ साक्षात अपने, आओर हमर सबके मेयर साहब ई महिलाके आगाँ बढ़ाबऽके लेल एक समय निकालि कऽ एलखिन हेँ आओर एहिके लेल हुनका प्रोत्साहन दऽ रहल छथिन, तऽ अहाँ सबसँ सबसँ सबके तरफसँ हुनका हम बहुत बहुत धन्यवाद करै छियनि जे ओ एतऽ एलखिन हेँ। मिथिला तक के उद्घाटन के मौका पर सर की कहब चाहबै? आइ उद्घाटन अहाँ के हाथ। आइ मिथिला तक न्यूज मे हमरा अहाँ बोलेली आ एक महिला भऽ के पूरा हम देख रहल छी मधुबनी जिला मे कोइ अफसर होइ अहाँके याद करै है, अहाँके कामके एक चर्चाके विषयमे रखने छै जतेक अवसर अइ, तऽ कहीं ने कहीं ईश्वर अहाँके ई गुण देला हँ आ ईश्वरसँ हमहूँ प्रार्थना करबै ई गुणके अहाँ बहुत गुणवत्ता बनिके आगे बढ़ियौ आओर पूरा अपने चैनलके माध्यमसँ एक जगहसँ दोसर जगह, तेसर जगह, चौथा जगह, पाँचवा जगह एक चर्चाके अपन चैनलके मिथिला चैनलके आगे बढ़ैयौ। एहि बात कहिके हम अपन बातके समाप्त करै छी।